से मोहब्बत। जब जब मुझको पुकारे मैं दौड़ी आई नदिया किनारे, जब जब मैं दौड़ी आई नदिया किनारे, भोले साथिया तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। ई तऽ बहुत पहिले कऽ लेलियै। कोई देखल को नहीं ना? ना, हम छुप छुप के आबै छियै। हमरा डर रहै छै हमरा माय बाबू से, अगर जाके कोई कहि दे। तोरा माय बाबू से डर हो, हमरा गांव समाज से डर होइत रहे। बुझी किया? गांव समाज के काज कथी? दोसर के बहु बेटी के खाली लिहारने फिरल जे के कतऽ की केलकै। उल्लू अपन सीधा कहिने फिरै छै। हम ककरो डर नहि करै छी, खाली अपना माय बाबूके डर करै छियै। ओहो डर करै छियै एहि दुआरे कि जे हमरा तऽ जे करतै से करतै, साथमे तोरा नहि किछु करि देतौ। अरे हमरा कथी करतै? हमरा बस एखन इज्जत प्रतिष्ठा के डर हो, और कुछो नहीं। दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है रे तुझे प्यार किया है, प्यार किया है रे तुझे प्यार किया है, तूने भी मुझे कितना बेकरार किया है, तूने भी मुझे कितना बेकरार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है। सच में? हाँ। अरे एन्ने ओन्ने नहीं देखना, कोई नहीं एते। जब हम दुनू गोटा मिले ला आबै छियै ना, प्यार मोहब्बत करे ला आबै छियै, तऽ के एते देखे ला? भगवान पहरा देते। हाँ, सुना। बोल ना। आखिर छुप छुप के कब तक भेंट मुलाकात करते रहिए? देखे छी, तोरा से मिले ला हम बगैर चप्पल के भागे लेलिए। एकरे ने कहै जिद्दिया सिकी। हाँ। हाँ, जे करबी से तू ही ना कर, कथी करू? देखी, हम कथी मतलब हम अकेले कऽ लेबै? तू जब तक हमर साथ नहि देबी तऽ केना कऽ लेबै? तू जे जे हमरा कहबी से हम करे ला तैयार छी, और कुछ? करबही ना? एक बात हम तोरा से पूछै छियौ, तो हमरा से कते प्यार करै छी? बहुत। कते? जान से भी ज्यादा। तू की कर सकै छी हमरा लिए? तोरा लेल? देखी, लड़की के तऽ कोई दौलत संपत्ति नहि होइ छै। ओकर घर, ओकर संपत्ति, ओकर हर चीज ओकर पतिये से ओकरा मिलै छै। ओकर नाम, शोहरत, हर चीज ओकर पतिये से मिलै छै। और अभी तऽ हम माय बापके घरमे छी, तऽ दौलत तऽ हमरा पास नहि छै जे दऽ सकै छियै। ओहिके सिवा तू हमरा से जे कुछ भी मांगि लेबही, हम तोरा लए करै लए तैयार छी। माँ बापके छोड़े तक लए तैयार छी। हमरा कुछ नहीं चाहिए, सिर्फ हमरा तू चाहिए। अच्छा। बुझली? हम तऽ तोरा तोरा से सामने बढ़ के छी। दुनिया में कुछ भी नहीं है। हम तऽ तोरा सामने छी। तो बस अभी छुप छुप के मिल रहल छियै ना। कहिया दुनू आदमी अपना हो जाए? हेतै बहुत जल्द। देखी, छुप छुप कऽ मिलैमे जे मजा छै ने, पति पति पर पति पत्नी बनलाके बाद कोई मजा नहि छै हमरा। तब न कहा। हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। छुप छुप के मिले के मजा है कुछ और है। बेसर्मी से हम इंतजार करते रहे छी, तू इंतजार करते रहे छी। आ बियाह भऽ जेतै तऽ दुनू आदमी पति पत्नी भऽ जेबै। आ तऽ तू बुझबी घरेमे छै, तब जरूरी की छै? तब इंतजार खत्म, सीधे डायरेक्ट एकदम अटैक। ताहि दुआरे हम अभी शादी नहि करै लए तैयार छियौ। हम कहली कुछ दिन एन्जॉय करै छी, तकर बाद शादी तऽ हेबे टा करतै। की सुन ने। की? जाइ छियौ हम, फेर मिलब। की, बाय। बाय। बाप रे, गहूँम जे पर रखलियै सौंसेमे सूरा आ घुन घुस गेल छलैया। एक जगह झाड़ देलियै, साफ भऽ गेलै। किछो किछो राखऽ पड़ै छै ने। शनिचरी, शनिचरी छै, अखन तक नहि अलैया। की करियै? बाप रे बाप, हर दिन खाना भऽ गेल? हँ, खाना तऽ बनि गेलै। दियौ। आ रुकू। कतऽ कतऽ चलि जाइ छी? कतऽ जेबै? अहिना चौक चौराहा दिस जाइ छियै, लोक सब भेटै छै, दिन दुनिया इएह सब। शनिचरी कतऽ अछि? गेलैया कतहु बुलऽ टहलऽ, कतऽ घरमे घुसल की कर। एँ ये, भरि दिन देखै छी कि अहाँ जे छै ओकरा कहै छियै बाहर जो, कतौ कतौ जो घुमि कऽ आ। जे हम किया कहबै? कोनो माय अपना बेटी के कहतै जे तू बुला जो? कोनो एहन बुद्धू से बुद्धू माय होतै जे अपना बेटी के एहन बुद्धि कहियो नहि दे सकै छी कि तू जो टोल पड़ोस में आ गाँव मोहल्ला में घूमी है? सुनू। अहाँके बुझाइए हम ओकरा कहबै कि तू तो जो घूमऽ फिरऽ? आ ये तऽ घर में अहाँ रहै छियै तऽ अहीं ने ओकर ख्याल रखबै, हैं? कोन बड़का बात छै, बाप रे बाप, कुमार कुमार बार मतलब कि बेटी छै तऽ टोल में पड़ोस में घूमऽ अरे नहि जेतै, हम ई गाँव बात जेतै, हाट कहाँ बाजार कहै नहि छी जे जेतै। कुमार बार छै तऽ नहि घूमै, लेकिन घूमऽ के एकटा तरीका होइ छै ने। नहि, अहाँ भरि दिन बौआइ छी तऽ अहाँ कोन पहाड़ तोड़ के लऽ आनै छियै? तहिना ओहो अपन घूमै छै, टहलै छै, केम्हरो केम्हरो बौआइ छै तऽ। अरे तऽ हमर तुलना बेटी से करबै? देखिए, तुलना चौक नहि चौराहा करै पर छी। की की लोक बजै छै सेहो बुझबै छी चो। ककरा कोठी में के धान उठा के लऽ अलैया, ढार के लऽ अलैया? आँ? हये अहाँ जे बेटी हमरा दिया लगा के बाजो ना। हये अहाँ बेटी दिया नहि, दोसरो के बेटी सब दिया हाँ, तऽ बात जकर होइत बेटी हम रहै करै छै। छी तकरे कहतै। हमरा बेटी के बारे में कोनो कहतै तऽ हम राख लगा के जीवन सच से घींच लेबै, हम दोसर नहीं लागी। अहाँके हम कोनो बात समझा के कहै छी। हम्मा बेटी पर ना विश्वास यऽ, हमर बेटी कहियो गलत कहिए नहीं सकै छै। अहाँके बेटी गलत नहि कऽ सकैया। आइ से उ घूमऽ बुलऽ ला निकलै छै। गलत करऽ वाला रहितियै ने तऽ एक दिन ला निकलै छै ककरो बेटी आ गलत रहै छै तऽ उ गलत भऽ जाइ छै आ निकलि जाइ छै, बहर जाइ छै। आ जखन गलत भऽ जाइ छै तऽ जिंदगी भर माथ पर हाथ धऽ कऽ कनैत रहै अहाँके छै। कहने हँ, अहाँके एते कहने। बेटी के माथ पर नहि चढ़ाउ, कहि दै छी हम। चढ़ेल छियै। माथ पर चढ़ा कऽ बेटी के कतऽ तक बुझेथिन समझेथिन? दिन दुनिया कर भरि दिन घूमैत रहू, भरि दिन घूमैत रहू। की भरि दिन घूमै छी? आ घूम लेकै की कऽ लेकै? की कऽ लेलकै? अरे हम ओकर बियाह करऽ के लेल ककरा ककरा दरवाजा पर नहि जाइ छी। बेटी छै तऽ अहाँके माथ पर जुआन बेटी यऽ तऽ अहाँके बौआ ही पड़त, कतौ कतौ लड़का देखऽ जाही पड़त, चाहे हमरे अंगने अंगने बौआ बौआ हमरा पता करही पड़तै जे घर बर कतऽ नीक भेटतै, नीक भेटतै। तऽ अहाँ बेटी अहाँके यऽ, हमरा यऽ, तऽ के बौअतै, के तऽ कहतै? बौएबै तऽ बेटी के घर में राखू ना। आ बाहरे ऐं? बाहरे छै तऽ की? लोक हमरा नहि हंसैया। लोक हंसै छै? लोक नहि हंसैया। बड़का दिनका माथ पर पाग रखल। आ जहिया किछु भऽ जायत तऽ हमरा नहि कहब अहाँ। है की भऽ जेतै? की भऽ जेतै? की भऽ जेतै? हे, की भऽ जेतै? हैं? अपने वाला सपना जहिया देखै छी। नाक कान कटा ले नाक कान। तहिया बुझबै अहाँ। एना तमसाइ छै सारा दुआई मरकी वाला, जेना कि मरकी देखने वाला। कोनो छोरा मनसा के संगे ओकरा। अहाँ बड़ बजै छी। नहि, हाँ, मुँह के अहाँ नहि कंट्रोल बजै छी। करू, हम कोनो खराब गप नहि कहै छी। आबि गेल। हाँ तऽ हाँ तऽ हाँ। फिर के एते दिन रखी घर नहीं हाँ। आबै छै, कोन खतम अरे बड़का ऑफिस में छै ने। के उम्रे रहि जाइ छी ककरो एसडीओ तऽ। बीडीओ की अबै छी कलेक्टर एतऽ? छै, ऑफिस करे ला जाइ छै सब अच्छा, दिन। जो घर में जो। हैं? घर में जो। जो खोल। बहसा के रखने छी। तें बहसा के हाँ। रखने छी। अहूँ के तऽ हमही बहका देने छी। हमरा बहसा देने छी बहका हमही। अहाँ कथी हमरा बहकायब? हैं? घरे में ना चढ़ी गई। तऽ हमर कपार खराब छल जे अहाँ संगे बियाह कऽ देलक। हम हाँ। आबै छी डेढ़ बितना के मौगी से भेंट करे देथिन काज ये। आ खाय ला के देतै? नहीं आ खाय ला के जाओ देतै? निकाल के खाओ। जाओ निकालि कऽ खाओ, निकालि कऽ खाओ अगर हम अपने से निकालि कऽ खाओ। कपारे में लिखा गेल अछि तऽ निकालि कऽ खाओ। हमरा राखि दै छियै, हवा बहलै हन, कते गर्दा पड़ि गेल छै। तऽ ककरो लत्ताके कोनो चीजके ठीक नहि रहै छै, काँचे है। की सब भऽ रहल छै? साड़ीके कहलियै कनि पसारि दै छियै, बैठत ने रोज बैसैयो ला किछो दै छियै। हैया है बोरा एहिठिन रुको। कोनो दै बात छियै। नहि, रह दियौ, हैया, रह एक दियौ ने। मिनट रुको तुम। रह दियौ ने, देखियौ। बैसो, गोर लागै छियै। खुश रहू, खुश रहू। की हाल समाचार? ठीके छै हाल समाचार, की रहतै? पहिले से पहिने से लैट गेलियै, लेकिन पहिने देह दशा छल चौकस एकदम। अरे तऽ देखै छी। लटबै नहि से कहत ने, टेंशन से लोक की होइ छै, मोटाइ छै कि गलै छै? आब की भेलै हन जे? अरे की होतै से कहत ने, देखते छथिन एगो के बियाह के लिए, बियाह के लिए तऽ ओ अपन ससुरा बसै छै आ एकटा कतऽ गेलै से नहि हिनका पता छनि, से कहत पहिले। की कहै छथि, हमर जिन्दगी नर्क भेल यऽ, एहिसँ नीक तऽ भगवान हमरा मौत दऽ दैत से नीक रहैत। ई कोन पाप भोग हम देखै छी से तऽ ओहि कहत। बेटी के मतलब कि जे भागि गेल बेटी तकरा लागी टेंशन में छी? हँ, तऽ ककरा लए टेंशन मे रहब से जे कहत पहिले। सासुर बसैया तकरा ला टेंशन में रहू? ऊ तऽ जे जेम्हर बह गेल बहि गेल तेम्हर बहिए गेल। ए जेहन संस्कार देने रहियै ने तेहने माथ पर लावा भुजि के गेल। बेटी के जेहन सिखेने रहियै, जेहन संस्कार देने रहियै, तेहन कऽ के गेल। नहि तऽ बाप रे, ककरो बेटी छौड़ा लेके भागि जेतै आ तकर माय एना रहतै, हमसब तऽ जहर माहुर खा के मरि गेल रहितियै। देखू ने, मरल ककरो संगे ने ककरो होइ छै, बुझलखिन? जवान बेटा चलि जाइ छै, घर वाला चलि जाइ छै, ओकरा संगे तऽ अहाँके आदमी जेबे नहि बेटी करै छै, जब तक ओहि बुझलखिन? छौड़ा के छौड़ा से मिलै जुलै भ गाँव में 5 साल के बच्चा से लेके आ 55 साल के बुढ़बा तक जनै आँय, पूरा गाँव घिनेला के बाद तब ओकरा लऽ के भागल है, आ तै बेटी ला अहाँ लोर चुअबै छी। धिक्कार अइ जीवन पर बस। देखथुन, एना जे बजै छथिन से बच्चा बच्चा होइ छै, बुझलखिन? कतबो एगो बच्चा बात गलती करै कहू, छै तऽ माय माय उ होइ माय छै। केहन जेकर बेटी ओकरा बस भी ना होय? हाँ, माय के रहैत में बेटी ककरो कुकर्म कऽ लेतै या भागि जेतै ककरो संगे? बड्ड ताना मारै छै। ताना नहीं मारै छी। जय एहन भगवान हुआ एहन के दिन चाही। देलथि, ताहि दुआरे। जाहि लड़की के माय रहतै उ लड़की के कदम गलत उठ सकै छै। माय के भरोसा नहीं रहतै ओकरा पर, बेटी भरोसा बना के नहीं रखती माय बाप के। देखथुन, मुनि महात्मा के कोखि से की कहै छै, कुपात्र फायदा लऽ लै छै, तऽ माय बाप पहिले की करै छै? हम जनैत रहियै जे ओ ओहन तऽ भऽ अपना गेलै। आपके ना मुनि आँय? महात्मा नहीं बुझू, जेने बनेने छलियै तेहन भोगै छी। की बनेने छलियै से कहत पहिले। ककरो विश्वास रहै छै हमर बाल बच्चा ओना हमरा तऽ करत, बुझाइया ओकरा बाप एकटा के जे जन्म दै कऽ छै। देलियै जल्दी जल्दी एहि छौड़ी के भगला के बाद, तहने बियाहो भऽ गेल ओकर आ ससुरारो बसैया, नहि तऽ ओकरा पाछू पाछू ओहो ककरो ने ककरो सेटिंग लऽ के भागिए जाइ। एहन बात नहि कहत। हँ तऽ की, एकटा एकटा उधरि गेलै तऽ दोसर बहिन की करतियै? दोसरो उड़ेबे उड़ेबे करतियै। सासु नहि बसै से कहि दै छी। जय भगवान एहन दिन केलखिन, ताहि दुआरे इनका मौका भगवान देने छनि एते बजै के, बुझलखिन? घर गाँव के लोक जनैया जे अहाँके बेटी उड़ि गेल है, तऽ हम ही कोनो बजै छी? नहि तऽ एहन हँ? मुँह जे उठा उठा कऽ बजै छथिन से नहि मुँह रहै लोर झूठो के केला छी चुआबै छी। बाप रे, बेटी याद पड़ैया, बेटी याद पड़ैया। चोरा के मिठाई के थोंगा पठा देत तऽ उड़लो छोरा के संगे अहाँ खुशे बुझबै ओकरा। हे भगवान, झूठो केहन के दिन निकालू। देलहुँ हमरा, केहन केहन बात सब हमरा सुनबै छी। एले तऽ कनि नीक बात कहैत तऽ बोल भरोस दैत, देखू, नीके बात कहै छी। आ कि उल्टे ताना मारै जाहि छथि। बेटी के माय चरण रहतै बढ़ल से बात बेटी बजै गलत छथि। कहियो नहीं कह सकै छै, कियाकि एगो औरत के संस्कार दोसर औरत के जब समझ में नहीं आत। देखथुन, एना जे बाजै छथिन आ चढ़ि बढ़ि कऽ कहै छथिन, अपन बेटी जे छनि से ई देखने छथिन जे हमर बेटी की करत नहि करत? से अपन बेटी करतनि तऽ नीक ए लागतनि, से पहिले हमरा कहू तऽ। बेटी के हमरा हमरा जैसन माय रहतै तऽ हमर बेटी चर हिला सकै छै? हाँ, टांग धरबै अंडी के पेड़ जकाँ चीर देबै। हमहूँ बड़ नीक छलियै, बुझलखिन? आ बड़ नीकसँ राखने छलियै, कोनो कुदाया नहि करै छलियै कोनो चीज लए, लेकिन ओकरा जायके मोन भेलै तऽ चलि जेतै। हिनको बेटीके जायके मोन के? हेतै तऽ चलि जेतै। फेर खबरदार, एहन बात अहाँ बाजि नहि सकै छी से कहि दै छी। हमरा बेटी के हमरा बेटी के अपन बेटी उधरि गेल से बुझै छी? कथी उधरि हमर गेलै? बेटी नहि उड़ऽ वाला छी। हिनको उड़हर जेतै। हमरा जैसन माय के संस्कार भेटल छै। हमर तऽ उड़हरबे केलै। अहाँके तऽ एकटा उड़हर दोसरो उड़हर जायत। ताना मारै लए आयल था खाली, आ बड़बड़ाय लए, चरचराय लए सब चीज में। बुझाइए जे हमरा पेटमे जेना बच्चा भऽ गेल। 2 महीनासँ हमरा फेर एम सी ओ नहि भेलै। हमरा आब कहऽ पड़तै मंगलाके, किएकि एतेक बड़ा केस छुपा कऽ अगर हम रखबै तऽ फेर आगे चलि कऽ हमरा दिक्कत हेतै। बढ़िआँ छै, अभी माय नहि छै, अभिये जाइ छी कहियै। जल्दी जल्दी तऽ जा, सामान उमान ले लेबै। अपन बेटी हुन कऽ लेलक तऽ सबके टेकर निहारा जाइ। की भेल चाची, किया भनवनाइ छियै? बाप रे, दतुगी नहि छै दतुगी? हाँ। बेटी जे उड़हर गेल छै, हम गेली हाल समाचार पूछले छी, हमरा पर तऽ तेना तमसाय लागल है, किछो नहि कहली कनिया। कहली कि से हमरा कहैया, हम कहली क्या मनुआयल छी, पहिने से लौटल जाइ छी, तऽ हमरा कहैया कि जे हमरा बेटीके याद पड़ैया। तऽ हम कहली कि कोन बेटीके याद पड़ैया? जे बेटी ससुराल बसैया तकर कि उड़हरि गेल तकर? कोन गलती कहली कहू? किया अहाँ बोललियै जे भागि गेलै तऽ भागि गेलै, जाय दियौ। बेटी उड़हरि जेतै तऽ कहतै नी? हाँ, खनी खराब लग जाए ने अहाँके? खराब तऽ लग केहन जाए। खराब लग एगो बेटी सासुर बसै छी तऽ कहलियै कि नहि कहलियै कि एगो बेटी सासुर बसी तकरा याद पड़ि गेल, ओकर आ कि उड़हरि गेल तकर याद पड़ि गेल? ताहिमे कोन बड़का बात छै? नहि ककरो बुराइ करियै, नहि ककरो बोले। जे हम ककरो नहि बुराइ करै छी, नहि कहै छी। जे साँच है, साँच में आँच नहि लगै छै। हाँ। एतने बम को हम किया बम को कहाँ जाइ काहे ला हमरा से लड़ऽ लागल। जाइ छी टोला पर जाइ छी काज ये। हम गेलियै कहलियै एम्हर से आबै छै हाल समाचार पूछ लै छी। धन मनो गे जे सैं छथि में बेटा छथि में अपना छथि में बेटी उड़ैड़ गेलै दोसर छौड़ा के। जाइ दियौ, मचा चाची, के नहि बोलियौ सामने। एहन बात। हाँ? सुनऽ, हमर सबके बेटी एहन कैले रहितियै तऽ कान उखाड़ के बालू कस देने रहितियै, टांग धऽ के चीर देने रहितियै, बुझले? बोलिए एते। आई जनमे की बेटी भगलौ है, देखिए सातो जन्म एहन मनसा मनसा छौ जे तोर बेटी भगते रहू, जा। भगते रह। का? हाँ। कहाँ जाइ छियै? उम्हरे जाइ छी। उम्हर जाइ छै टोल पर? हाँ। अच्छा ठीक है, ठीक है, ठीक है, अहाँ जाउ, हम अबै छी, कल हमरा एकटा काम है, जाउ। कहाँ रहि गेलै छौड़ी से नहि जानि। कहाँ रहि गेलै से नहि जानि। की भेलो मनवाल कथी लए छी? अचानक तू बोलेली हमरा भेंट करे लए? नहीं कहली कि एगो खुशखबरी लऽ कऽ तोरा एलियै दै लए। खुशखबरी? हाँ। कोन खुशखबरी? नमहर खुशखबरी छै। अरे कोहना कोन खुशखबरी? तोरा कुछ गिफ्ट दिअ चाहै छी। सोचलियै कि जे एते दिन प्यार मोहब्बत केलियै ने तोरा साथे, हाँ, तऽ कुछ नहि देलियै, तऽ कुछ दऽ दियौ तोरा मन तोहफा। अरे बाज ना, बाज ना, बोल ना, हमरा खुशी के बात सुनने में बड़ा लेकिन एकदम खुश भऽ रहल छी। अच्छा, ओ सब छै ने, कहली खाली पीली ना? हाँ, खालिए पीलिए। कह ना तू पहले, कह ना कोन खुशखबरी है का, कथी हमरा गिफ्ट देबी, कह ना। तोरा कथी दियौ गिफ्ट? हाँ। आँखि बंद कर दे, हाथ ला, यहाँ तऽ दुनू हाथ ला ना, आँखि खोल। ई कथी भेल, हम नहि बुझलियै। हम तोरा बच्चा के माय बने वाला छी और तू बाप। ई की तू बजै छी? ठीके कहै छी। एना केना भऽ गेलै? हमर बच्चा के तू माय बने वाला छी? 1 साल से तू प्यार करै छी हमरा साथे, आइ तोरा हम ई खुशखबरी देली तो तोरा यानी मतलब मानि गेलो? आँय? मतलब के बात नहीं कन। तब बस ऐसे ही देखी, हम दुनू गोटा एक गाँव के छी, एक समाज के छी, आ बिना शादी के लिए पेट में तोरा बच्चा भऽ गेलो, आ गाँव घर के लोग सब सुनते तऽ की कहते? सुन ना। बोल। ई बच्चा के तू नुकसान करवा ले, चल नुकसान करवा दै छै बच्चा के, चल। ई की बाजि रहल छी तू? तू हमरा कहने रही ना जे हम तोरा से शादी करबो, आँय? आ तू ओहिसँ पहिलियो हमरा कहै छली जे तू शादी कर, शादी कर, शादी कर। आब तऽ शादीके समय आबि गेलै, शादी करि ले। केकरो जीवन हत्या तू किया करै लए तैयार छी? के जीवन हत्या नहीं करे ला तैयार छी, हम शादी करबो, लेकिन अखन ई बच्चा के हम नहीं अपना सकै छी, बच्चा के अभी नुकसान करबे पड़तै, किया तकर नहि बाद हम अपने? शादी किया करबै। नहि अपने अभी? बस ऐसे लाज ही। होइ छौ? मिले बेर में लाज नहीं होइ छलो? आँय? आ केकरो आइ माने अथी भऽ गेलै हन तऽ तोरा मुँह मुकरै छियै अखन जे हमर ई बच्चा नहि छियै अपन? आँय? तू दिमाग हमार नहीं खराब कर, बुझली ना? तू हमर दिमाग नहीं खराब कर, चुपचाप इज्जत से बियाह कर के हमरा लऽ कऽ चल। हम बियाह नहीं करबो तोरा से। किया नहीं करबी? बस ऐसे ही। ऐसे ही किया तो तू हमरा से इहे प्यार केलही, इहे नौटंकी करै छली तू, हमरा यूज करै छली? आँय? तू हमरा यूज करै छली? बोल कमी ना पहिले। हाँ, हम तोरा यूज करै छली, आरो कुछो? अच्छा, हम तोरा यूज करै देखा छली। देलियो अपन औकात तोरा देखा ऐसन देलियै ऐसन अपन भोली औकात। भाली लड़की के एनाहिते प्यार के जाल में फंसा के ना एहन एहन कते बच्चा के पैदा कऽ देलियै, तऽ फेर तू कोन खेत के मूली छा? कते बच्चा के पैदा कऽ कमे ना, तो कते लड़की के जिंदगी बर्बाद कर मारबी, मारबी, हाँ? तू हमरा मारबी? कहियो तू अपन शकल देखली ऐना में कि केहन मुँह का लगे हो? हमरा से तू प्यार करे चल बैठल हमरा से? कमी ना, हमर मुँह कन क्यों ना लगे छै? तू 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 हमरा से दिन से यूज करे चल। चल, और आइ के बाद कह दै छियौ हमरा बारे में कभी सोचबो नहीं करी, हाँ, मिलना जुलना बंद कर। ई हमरा गांव समाज में तू बदनाम करे ला चाहै छी, कच्चा पेट लऽ के ढीर लऽ के गांव में देखाबे ला चाहै छी कि हमरा पेट में बच्चा भऽ गेल फना वाला चिन्ह वाला, कमी से ना, तू जब चाहै छी? तू हमरा से मिले ला आबै छली तखने तू ई सोचै छली रे। हम तखने ई सोचै छली। सिर्फ हमर इच्छा नहीं पूरा होइ छलै, तोरो इच्छा पूरा होइ छलै, हमरे मन शौक नहीं पूरा होइ छलै। तू बड़ा आ बड़ा तोरा सपना मर्जी से देखा जबरदस्ती तोरा साथ नहीं केलियौ, तोरा मर्जी से हम कुछ भी केलियौ। तू बड़ा बड़ा सपना देखा के तू हमरा ठुकराबै छी, तोरा नीक नहीं हेतौ। नीक हेतै कि नहीं हेतौ ओ हम जानबे, सुनली ना? एहि के बाद तू हमरा बारे में कभी सोचबो नहीं करे, हमरा बारे में कभी। कान खोल के तू कमीना सुन ले, जहिना तू हमर जिंदगी बर्बाद केलिहन, तबाह केलिहन ना, हम छोड़े वाली नहीं छु, चाहे नगर में हम घिना जेबे किया ना, चाहे थाना पुलिस हाथे किया नहीं हेतै, लेकिन तोरा हम हासिल कऽ के रहब। ई जन्म में तऽ कहियो नहीं भऽ सकियो, हमर सपना कभी नहीं देखल कर, बुझली ना? कहियो नहीं हमरा बारे में सोची। केना भी बतम माय बाप के कहबै। रे, एते काज हो जाइ छै जे की करी। कनि गोबर छलियै धऽ देलियै, डाबा पर पात देलियै, चूल्हा उल्हा सुनगाबऽमे नीक रहतै। छौरी तऽ अङ्गनामे एक मिनट रहै नहि छै। जा, ई तऽ कोन छै जे? की भेल? कतऽ गेल छलियै? कतऽ तऽ कोन किया छै? के किछु कहलकौ कोनो? हाँ, पेट में दर्द होइ छौ, माथ दुखाइ छौ? कुछो नहीं हमरा होइए। ये तऽ भेलौ की? देखी तऽ, ये बचबाही तहने ने बुझबै ये की भेलौ। अपने बा सोझे कन्ने जाइ छै, किछो बजबे नहि करै छै। हमर सब खो तऽ हमर किला के की की कहलकौ वो के तोरा? हाँ, आ की भेल हुआ? कह, बाज ना। हाँ। कहबो तऽ मारबी नहीं ना। ककरो किछो चोरा लेलियै तो जे बाज ना, हमरा मन केना भेल जाइए रे बाप हे भगवान। मंगला नहीं छो। हाँ? मंगला छोरा नहीं छो। सोगार्था के बेटा? हाँ। हाँ, तऽ की भेलैया? ओकरा से हम प्यार करे छलियै एक साल से। ओकर बच्चा हमरा पेट में ठहर गेलै। बाप रे बाप! ओतबे रे नहीं। दैब रे दैब, हे भगवान, ई सुने से पहले हमरा उठा के लेला तो कि एक साल से भेटै चली ओकरा से तू ते भर भर दिन तू गायब रहै छले। ऐसी बड़का कुकरम कर ले, ओकर बच्चा अपने पेट में रखने छे। तोरा से ही उम्मीद नहीं रहे। जब बुढ़वा बाप सुनतौ त जहर माहुर खा लेतौ गे। हे भगवान, हे भगवान, के कहने झूठ बजै छै, हमरा से मजाक करै छै गे? नहीं, मैं सही कहै छियौ। गे, सब किछु केले तऽ कहले पेट में बच्चा ओकर पाप लेने घूमै छै, या बियाह होता नहीं होतै हो बाबू। आ गेलियै खुलै तऽ हमरा इनकार कर देलकै अपना। ये छौड़ा मन से जब कुमारे में यूज करतो तो धिया पुता पेट में लके उ अपना घर में ले जातो गे धोचिया। हाँ, तोरा बुझे के चाहिए, हम ना सही इंसान रहती तो तोरा से बियाह क के तब अपना घर में लेती, तब धिया पुता जन्मैती हो। हे। हम तऽ कतौ मुंह देखाबे लायक। की भेलै हे? रिश्ता पक्का भऽ गेल, बुझलियै? रिश्ता पक्का कर कलकै रे दई। की भेल? की भेल? अहाँ कनै किया छी? रे बाप रे, दुनिया के हम पेच लगबै छलियै या आता ना मारै छलियै या, एते उम्मीद लगेने छलियै, एकरा पर भरोसा करै छलियै। अरे, भेल कथी? आ सब पर पानि फेर देलक। पानि फेर देलकै? एते बड़का गलती जीवन के कैले गे धोचिया। आ ये भेलै कथी से कहू ना। तरकारी नहि छै जे अरुआ जेतै तऽ कतौ फेकेबी। ओकर पप ने बौआ छै गे, गे मर गेलै तऽ उमरे डूब गेलै तऽ धस गेलै तऽ तो। हे, ओकरा मारै किया छै आ किया कनै छै? की सुनबे मनसा, की सुनबे तू? चौखरता के बेटा मंगला जे छी, एकरा पेट को देलकै। साल भर से भेटे चलैया गेलै ओकरा कह तऽ कि दुनिया एकरा धक्का मार के भगा देलकै। बाप रे बाप रे, हमरा मन अभी मर जैती रे। बाजार खसुआ की क देलकै रे या भगाली। कहै छलहुँ अहाँके कि बेटी के एते छूट नहि दियौ, भऽ गेल ना? एकरे डर छल हमरा जे कहै छलहुँ बेटी पर ध्यान दियौ। भरि दिन में 5 बेर कतऽ जाइया? ये कहते नहीं पता छौ गे, ये कौन है? कटा दिन के पाप छौ तो कौन? 2 महीना के, 2 महीना के, 2 महीना के। 5 नहीं, 5 नहीं, आपकी बता छौ ये, आपकी बात। नाक कान कटाइए देलक ए? नाक कान जे कटाइए देलक तब ई के जिंदा रह के कोनो अथी नहि छै। बाबू। सुनू ना, सुनू ना। नहीं, ये छोड़ो। एकटा काज करू ना।